वाह, आइ तऽ तू कमाल कऽ देलही, आइ 3 किलोमीटर दौड़ गेलही। लेकिन की कहियो दीपक, हमरा नहीं लगे हा कि एते मेहनत केला के बाद भी हम आगे बढ़ पेबे। नहीं हमरा लगे हा। इएह तऽ तोहर सबसँ बड़ा कमजोरी छौ। जे इंसान हिम्मत हारि गेलै, ओकरा मंजिल कहियो नहि मिलै छै। हिम्मत और जुनून इंसानके कखनो नहि हारबाक चाही। जकरा पास हिम्मत छै, जुनून छै, उएह मौकामे हासिल करै छै। ताहि दुआरे हिम्मत कखनो नहि, हौसला कखनो नहि तोड़। की तोरा लगे छौ कि हम बिहार पुलिस में कहियो बहाली भऽ पेबै? हमरा लगे नहीं है, हमरा पूरा यकीन यऽ कि एक ने एक दिन तू बहाली में जरूर आगे निकलबिही, जरूर तू पुलिस के नौकरी हासिल कऽ के रहबिही, हमर दिल कहैया। पर हमरा तऽ नहीं लगे है, कियाकि तोरा सिवा कोई नहीं छै जे कि हमर हिम्मत और हौसला बढ़ेते। भरि गांव के लोग खाली ताना बाना, लड़की है के की करते हैं, झूठो के मेहनत करे है, ऐसा नहीं होते कि घर के काम काज सीख लेते, चूल्हा चौका सीख लेते, सब खाली यह कहते रहे। देख फोपी, अपना गांव घर के सोच इएह छै। अखन तक लोक इएह सोचै छै कि बेटी छै तऽ बस चूल्हा चौका करतै, शादी बियाह कऽ देबै, सासुर जेतै आ फेर सासुरमे उएह चूल्हा चौका करतै। एहिसँ आगे सोच नहि छै। अरे, एतऽ तक कि बहुत सारा गाँव तऽ एहन छै जाहिमे बेटीके पढ़ाइयो के राजी नहि छै। कहै छै, बेटी छै, ई पढ़ि लिख कऽ की करतै? आँय, बेटाके पढ़ाबै लए ओ जमीन जथा बेच दै छै आओर बेटीके पढ़ाइके घड़ीमे नहि जानि ओकरा किया मातम छा जाइ छै। जबकि सरकार देखी कते प्रयास कऽ रहलै हन, सरकार सारा सुविधा दै छै। आँय, आ तैयो जाकऽ लोक अखन तक भी जागृत नहि भेलै हन। की करबी, जब बेटी के जन्म लेते मातर बाप तखने से बोझ बुझऽ लगे है क्या बेटी जन्म ले माथा के बोझ भऽ गेल। कोई कोई बाप एहन होइ छै कि हिम्मत हौसला कऽ कऽ बेटीके आगे बढ़ाबै छै। ओहिमे से एगो हमर बाबूजी कते मदद करै छै आओर दोसर तू, जेकि हमेशा हमर हिम्मत आओर हौसला बढ़ाबैत रहै छै। बस हमहूँ मनमे एकेटा इएह बात ठानने छियै कि तोरा आरके उम्मीद पर खरा उतरू, हम खरा उतरू। और तोहर भौजाई? की कहलही, भौजाई? अरे, हमर भौजाई जे हमरा साथ करैया ना, हम तऽ बस भगवान से कहै छियै कि एहन भौजाई सात घर दुश्मनों के नहीं दे। के धोची, हम एते गर्मी में खाना बना रहल छी आ ई धोची हुआं पर बैठ के मजटेसी करेला, पढ़ाई करल। अभी हम बतू के धोची, हम एते गर्मी में खाना बनबै छी आ तू पढ़ाई कर छी, पढ़ाई। भौजी। कथी कथी? हम तोर बाप के नौकर छियौ? हम खाना बनावे त गर्मी में हमरा देह नहीं है? आय, आ तू पढ़बे? तू बड़का बाप के बेटी छे, हम भिखारवा के बेटी छी। के छोड़ू। के छोड़ै छी? के छोड़ै छी? के छोड़ै छी? अही सब पढ़ाई करै छै ना? तू बड़का कलस्टर अही सब बनबे ना? भौजी। अही सब बनबे ना? हमर किताब देखै छी। भोग धोछिया। भौजी, छी। या ये दोसर के किताब छोड़ भौजी। अरे, अभी दाग देबो, सब देते चूल्ही सब जा आ भात आ। पागल तागल भऽ गेली यार। खा। मुक्ति बिगाड़ने चला। पागल हो गेल छियै हम। एहि घर में नौकरनी छियै, दुनू टाइम खाना बना के खियाबै सकते। बड़ा पढ़ाई के शौक छलौ, फाड़ के सब किताब के जरा देलियै ना, नहीं रहतन बस और नहीं बजती बसली। हे भगवान, एहि तरहके व्यवहार! अरे, एहि तरहके व्यवहार तऽ दुश्मनो ने दुश्मनके साथ करै छै और तोहर भौजाई भऽ कऽ तोरा साथ एहि तरहके व्यवहार। तोहर भौजाई कहै छौ ने कि तू कहियो किछु नहि कऽ पेबही, लेकिन तोरा देखाबऽ के छौ ओहि भौजाईके, तोरा देखाबऽ के छौ ओहि समाजके, तोरा देखाबऽ के छौ ओहि इंसानके, जे इंसानके सोचमे घुसि गेलै हन कि बेटी किछु नहि कऽ सकैए। बेटी दुनियाके हर चीज कऽ सकैए। आइ देख लही कहाँ से कहाँ जमाना गेलै। बेटी प्लेन उड़ा रहल छै, बेटी जहाज चला रहल छै, ऑफिस दफ्तर बैंक हर जगह बेटी बेटी छै। बेटी की नहि करै छै? ताहि दुआरे तू कखनो हिम्मत नहि हार, हौसलासँ काम ले। ई नहि समझ कि हम गरीबके बेटी छी तऽ हम कतहुसँ आगे बढ़ि पायब। हम छियौ फोफी, हम। तू हमरा जे भी समझ, लेकिन हमरा एके गो सपना यऽ कि तू पुलिस बनि कऽ एहि गाँवमे आ, गाँववला के देखा और तोरा देखला के बाद जे गाँव समाज के लड़की छै, जे गाँव समाज के बेटी छै, ओकरो हिम्मत मिले, ओकरो ताकत मिले और ओहो सोचे और हमहूँ किछु बनी। फोफी, तोरा जतौ भी हमर जरूरत पड़तो तू बेहिचक हमरा याद करिहे। ठीक छै। नौकरी तोरा मिलतो तू पार्टी देबही कि नहि देबही? धत। पार्टी लऽ कऽ रहबो गे। चल तोरा घर छोड़ि दै छियौ। ना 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 ना। आँ? हम चलि जेबै। किया? अरे हम छोड़ि दै छियौ तोरा घर तक। अरे नहीं, तोरा ले तो पाइ। पता छौ ना, तोहू तो यहाँ गांव घर में रहे छी। जब एक लड़की के एक लड़का के साथ देखे छै त कते तरह के बात लोग करऽ लगे छै कि एहि लड़का के साथ ये ना होते वो ना होते फंसले होते। हम नहीं चाहे छियै कि हमरा तोरा लड़का कोई अनाप शनाप बात करे। लेकिन एगो बात छै, तू सोचे बहुत छी। लड़की छियै ना, बहुत सोच के कदम बढ़ाबऽ पड़ै छै। तऽ हम चलियौ। चल बाय। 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 लोक खाने पीने रहै छै तऽ मुँह पर कनिका हँसियो अबै छै, किछु फुरेबो करै छै, आ पेट में जे भूख लागल रहै छै तऽ मोन करै छै केकरा खा जाओ चिबा जाओ। एना कऽ कऽ अपना धोचिया ननद के कहलियै या जे धोची भोरे भोरे खाना पीना बना दे, हम खा कऽ जायब, आ से हम तैयारी हो कऽ बैठल छी आ तब धोचिया चलि गेल खा दौड़े ला। आइ धोचिया के नहि छोड़बै, नहि छोड़बै। हाँ हाँ, इहे पैना है, ई पैना के हाथ में धऽ लै छियै आ एत्ता पर नुका जाइ छै आ धोची जे आइ दऽ कऽ जतै तऽ ओकरा पैर में फंसा देबै, आ पैर में जे फंसतै तऽ धोची के हड्डी छिटक जेतै, आ हड्डी छिटक जेतै तऽ पुलिस के ट्रेनिंग तऽ देबे नहि करतै आ न बड़का यार भी बनतै। ओकरा हिये पर हम नुका कऽ बैठ छी, बैठ छी। हाँ आ धोची, हाँ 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 धोची नहीं तो की बुझली के धोची कथी बुझली तू? तू जे भी दौड़े ना पर यार भी फोर्स बनबे। घरे के घरे के घरे के खाना हम तोरा बाप के नौकर छियै गे धोचिया, जे हम तोरा बना के खियाबो। आ तू आ धोची के गे भौजी पगला तगला गेलो ना। पगला गेलो, मार देबो तोरा, तोरा मार दे, तू मार जाबे त हमर पूरा रुपया पैसा बच जेतौ। धोची उठ उठ धोची, भगन कछु नहि छै भगन। खबरदार जे हमरा बेटी के यहाँ मारलहुँ तऽ। हाय हाय, हमरा बेटी के छोड़ू अहाँ। अरे एकर माय मरि गेलै तऽ की भऽ गेलै, ओकर बाप अखन तो जिंदा छै यै। हाय, कथी सोच के यहाँ हमरा बेटी के मारै छी, कथी सोच के? हाय, जे हमरा बेटी के हाथ लगेतै ओकरा हाथ तऽ कुटकट्टा में काटि देबै, काटि देबै, नहि रहतै हाथ, नहि हमरा बेटी के कोई दोबारा मारत। ओ त ई दुपटना बुढ़वा बेटी के चढ़ैले है ना, हम बना के देबै खाला आ खेतै आ दौड़े जेतै फोर लाइन पर, दौड़े जेतै फोर लाइन पर। हमरा देह नहीं है, हम नहीं छियै आ, एकरा बना के देबै हम, धोचिए के खैलो पेट में ने हाय, कथी चुप हो, धरा देबै। चुप हो, अहाँ के पास, अहाँ के पास बोरा उठै छी, लोल में लिपस्टिक घासि लै छी, आ जे चमका लै छी, साड़ी सब चंदा रानी बनि जाइ छी। आ हमर बेटी जे अहाँके कऽ धऽ के देत, अहाँ खा पी के आ सोझे हाथ बजा घुमै लए जायब। गे दैया, गे दैया, तऽ ओ नहि बनातै तऽ हम बना के देबै खाना, हम देबै खाना, एक थारी देबै खाना, पेट में कथी भी धरा देबै दुनू भाई बेटा के, आ छमकाबै किया ने छमकाबै, किया ने छमकाबै? हमर सैया भेलै कोतवालबा, हम तऽ नंगटे नचबै ने, हम तऽ नंगटे नचबै ने, हमरा कोइ कुछो करतै? आँय? गै गै, तू ओतऽ से जबे कि नहि जबे तू? हाँ, नटिन कहाँ के? हाँ, नटिन गै, अहाँ के हमर खानदान। बेटी तोरा कऽ धऽ के नहि देतौ, तोरा जेना हेतौ तेना रह ओहि पर। कहबे करबे कऽ के खेबे तऽ ठीक छौ, आ नहि कऽ के खेबे तऽ कोइ बात नहि। ठीक है, नहीं बना के देतै तऽ हमहूँ ककरो पेट में कछ भी नहीं धरा देबै, हम अपना पेट ला सोच लेबै हमरा की खाय के नहीं खाय के है। बुबा के मुँह पर बहुत देखै छह एको रति शरम विचार भेलै? हाँ, कि ससुर के मुंह पर केना पादि के हम जइयै? हाँ, बुझक तऽ दाइ दाइ कोने कथी लै छै गे? हाँ गे, किया कोने छै गे? एखन बाप तोहर जिंदा हो गए। बेटी देख, जे तोहर सपना छौ ओहि सपना के ओर ध्यान दी, उस सपना पूरा कर, जे लक्ष्य छौ ओहि लक्ष्य के ओर ध्यान दे, केकरो दोसर तेसर के बात ताना नहीं सुन। अखन बाप तोहर जिंदा छौ, पढ़ावे वाला लिखावे वाला, तोहर सपना पूरा करे वाला, हर चीज तोहर ख्वाहिश हम पूरा करे छौ। हाँ, तो लोग के किया बात कहनी सुनबे गे, किया सुनबे? बाबू गाँव घरके लोक तऽ ताना मारै छै तऽ बुझै छियै कि ओ आन छै, लेकिन अपन भौजाइ भऽ कऽ कते दशा करै छै। हँ, आ कते जलै छै हमरासँ। देख बेटी, लोहार लोहा के पीट पीट के पीट पीट के एगो वस्तु बनबै छै, आ ओ वस्तु बनै के लेल लोहा के कतेको मारि खाय पड़ै छै, कतेको चोट बर्दाश्त करे पड़ै छै। तेनाहिते इंसान जब आगा बढ़ै छै ना, तऽ लोक एनाहिते ताना माना दैत रहै छै, लेकिन असली वीर उएह कहाइ छै बेटी, जे किछु बनि के देखाबै छै, किछु बनि के देखाबै छै। जे हमर सपना या बेटी, तू सपना खाली हमर पूरा कऽ दे, पूरा कऽ दे, किछु बनि के तू देखाबा हमरा। लेकिन बाबू, काल्हि रजिस्ट्रेशन है, ओहिके खातिर हमरा पैसा चाही। बेटी, तू घबराबा नहीं। अरे, किछु पैसा हम चोरा के रखने छी, हम लऽ कऽ आबै छी, अखन अखन आबै छी। हे भगवान, एगो हमर बाबू जे हमरा ला कते सोचे है, सोचे हमर बेटी के पढ़ाई लिखाई कोनो चीज में कोनो तरह के दिक्कत नहीं हो, और दोसर हमर भौजी जे कि हम आगे बढ़ला चाहे छी तो पीछे से टांग पकड़ के घींचे है, टांग पकड़ के घींचे। आहा, आब कौन का पेट में हमरा शांति मिलल? गाँव के चक्कर में जे हम रहती तऽ मरिए जैती। अब पहला में सुखल चाउर फाँक रहल छी हम। की करू, भूख से तऽ हमर हालत खराब हो। जाइ छी, पैसा निकालि के दऽ दै छियै बेटीके। ई हमर पुतौआ कहाँ गेलै, कहाँ गेलै? ई अङ्गनामे तऽ कतहु नहि देखाइ दे रहल छै। हमरा बुझाइ नहि है, नहि है। जाइ छी, इएह मौका यऽ, अटैचीमे जे चोरा के रुपैआ रखने छी ओ निकालि के हम दऽ आबै छी बेटीके। काल्हिके रजिस्ट्रेशन करायब। बुझा, पाइ कतऽ रखने छियै? बुझा, पाइ कहाँ गेलै? अरे बा, पाइ सब कहाँ देखै छियै? आँय, बुझक, पाइ कतऽ चलि गेलै? इएहमे तऽ रखने छलियै पाइ चोरा के, आ से देखक कतऽ चलि गेलै, कतौ नहि देखाइ दै छै। आँय, बुझक, अटैचीमे के पाइ कहाँ गेलै? हे भगवान, इएहमे तऽ चोरा के रखने छलियै। ई फेर के निकालि लेलक हमर पाइ? के निकालि लेलक? कि समझमे नहि आबैए। दोगे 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 चोरा के रखै छी, आ तैयो लोक सब ताकिके के निकालि लैए हमर पाइ। आँय, एगो रुपैआ नहि रहै दैए। जे हो वृद्धा पेंशन वाला रुपैआ राखै छी, कहै छी बेटीके देबै, आ सेहो देखक के ने के निकालि लेलकै एहिमे से। आँय, के देखक देखक, जब पेट में अगराही धेलकै तऽ सुखल चाउर केना फाकि रहल छै। आँय, सुपत अन्न सबके सिझा के खेतै से नहि हेतै। आँय, आ देख, सुखल चाउर फाँकै में देख डकटक्की जकाँ फाकि रहल यऽ। आँय, एहन पेट में बज्जर नहि गिरा लेतै लोक? बज्जर नहि गिरा लेतै? आँय, केना बज्जर गिरालू, केना गिरालू? हम ऐसे बैठ के खाइ छलियै, कहलियै कि नी खान तऽ मच्छर लागत, लोक सब देखत, नजर गुजर लगा दे, तऽ दू मुट्ठी चाउर बैठ के फाँकै छलियै। तऽ की करू? आँय? किया नहि, किया नहि? कोनो घर में अन्न है कम से दाना पानी है से? हाँ, जे ओकरा सिझा के खायब? कैला? जाओ, दूर जाओ। करे धरे में की लागैया अहाँके? एते आसकति भऽ गेल करे धरे में? हाँ? किया हम करू धरू दोसरा के खाला? बाप रे, दू मुट्ठी चाउर फाँक ले ले, गैस पानी पी ले ले, पेट शांत हो जाते। कि दोसरा के हाँ, खाय ला? ओनाहिते पेट शांत कर जा। देखक, बाते बाते में बिसरि गेली। कहलहुँ आइया टैची में से पैसा के निकालक हमर? के निकालक? हाँ? क्या निकललकै? घर में के रहे? चोर निकाल लेते। हम चले, हम निकलले कथी से? अहाँ किया निकालबै? श्याम के कमाई में लुत्ती लग गेल? हाँ, लुत्ती लग गेल जे यहाँ हमर वृद्ध वाला वृद्धा पेंशन वाला पैसा जे चोरा के राखै छी ओहो निकाल लै छी अहाँ? हाँ? ओहो, हम ले लेलिए पैसा तऽ हमरा साँय के लुत्ती लगा देलकै। पैसा में लुत्ती लागि जेतै? आँय? आ हमर साँय जे कमा के दै है, आ लोक सब बेटी के कहे अरबी बनतै तऽ फोर्स बनतै तऽ वीडियो बनतै। तऽ बनतै नहि, तऽ बनतै नहि। बनानी। हम अपना दम पर बनबै छै बेटी के। कथी अपना हम दम अपना पर? दम पर कथी बनाते? की बुझै छियै यहाँ? बाप रे अहाँ जे बाप रे पैसा बाप चोरा लै बाप। छियै दोगे दोगे खटि खटि के। हाँ, पूरा की जे- बुझै छै? ई घर बेच के देला। अहाँ दै छियै हमरा? घर बेच के दै छियै? ये की अहाँके श्याम के पाइ कथी चाही ले छियै? चोरी खरीद के ले, साड़ी खरीद के ले लेबै ना? तऽ श्याम के कहियो मुद्रा भेज, मुद्रा भेज। हाँ, पहिला हमर सिया भेजतै तऽ लेबै। आ ई बुढ़वा के जे कऽ के दै छै खाय ला, पेट में जे कछी भी धरा दै छै, तऽ मंगनी के कऽ दै छै। बाबू कहै छला। दाई तू कहबे कैला हल्ला करे छै? आय, कुछो करे पैसा हमरा कोन लेना कैला हल्ला करब गे, कैला हल्ला करब? वृद्धा पेंशन वाला रुपैया जे अटैची में चोरा के रखने चले, वो रुपैया निकाल के तोर भौजैया आ चूड़ी लाठी सब लऽ लेलको। हम कही तो पैसा निकालि लेलको? निकालि लेलकै। हम कहलियै अखन तोरा हम दैतियौ रुपैआ, जैते रजिस्ट्रेशन फॉर्म भरि दैती। आ से देखी, अब तऽ किछु समझमे नहि आबैए कतऽसँ हम तोरा रुपैआ आनि कऽ दियौ। हे भगवान, अगर बाबू के पास पैसा नहीं, हमरा पैसा नहीं देते तो फिर हमारा रजिस्ट्रेशन केना होता है? कॉफी की बात एकाएक फोन कऽ कऽ बजेला? जखने तू फोन केलही ने तखने हम सारा काम छोड़ि कऽ आ बस हम कहलियै सबसँ पहिले तोरेसँ मिलल जाय। ओना आइ हम बाबूजीके साथे कतहु जा रहल छलियै हन। लेकिन की कहियो दीपक, आइ मजबूरन हमरा तोरा फोन कऽ के बजाबऽ पड़ल हँ। मन न मन तऽ नहि होइ छल कि कोनो भी बात तोरा कहू एहन जैसे कि दुख होय, लेकिन फिर भी हम दीपक तू कहने छली ना कि तोरा कखन तो जरूरत पड़तो हमर मदद के तऽ तू हमरा याद कऽ लीहे, हम तोरा सामने हाजिर रहब। वएह कोनो काम छै आइ तोरासँ। पगली, आइ तक तोरा मदद नहि केलियौ हन की? जखन भी तोरा जे चीजके जरूरत पड़लो हम देलियौ कि नहि देलियौ? हाँ। हैं, तऽ फिर तू हिचकिचाइ किचाइ किया छी? कोनो भी बात छै तू खुलि कऽ बाजि सकै छै, तोरा लेल हमेशा हमर दरबार खुला छै। इंसान इंसानके काम नहि एतै तऽ के केकरा काम एतै? आओर ओनाहितो भी लोग सबके थोड़े सब बात कहै छै, जकरा इंसान अपना समझै छै ओकरे सब किछु कहै छै। चल बाज, हिचकिचा नहि, की बात? बात एहन है कि आइ रजिस्ट्रेशन करबऽके छलै हन और हमरा पास पैसा नहि छलै, किछु पैसाके काज छलै। बाज, तोरा कते पैसा चाही? हाँ, जतेमे भऽ जेतै ओते पैसा दऽ दे। चल 5000 रुपया राखि ले, ले ई 5000 रुपया से अगर भऽ जेतौ ठीक छौ, नहीं तऽ और पैसा के जरूरत पड़तौ तऽ कहिहें। और एते ज्यादा पैसा के हम की करबै? राखि लेने, काम एतौ। अरे तोरी के, ई तऽ चुना ललवा के बेटी है कन, आ पैसा पे जा लगलै हन। अरे बाप रे बाप रे बौआ दीपक, अरे बड़ा सुंदर छौरी के पटेला हन, आ अरे बड़ा पैसा लुटा रहल हन छौरी पे, ज्यादा पैसा भऽ गेलै हन की? टिकीधारी, काज धंधा नहि छौ तोरा कोनो? इएह सब चीज तू निहारैत रहै छी गाँव घरमे कतऽ की होइ छै, आ एगो बात के चारि गो बात बना कऽ जाइ छी गाँवमे लोक सबके कहै लए। अरे हमर कामे कथी है कन, पूरा दुनिया छुछुआइत रहै छियै, आँखि से देखैत रहै छियै कि कोन कहाँ की करै है कन, आ जाके गाँवमे एनाहिते हंगामा करैत रहै छियै, ढंढोल पीटैत रहै छियै। कोन आँखि से देखैत रहै छीही? एहि आँखि से। आ ई आँखि के तऽ थकुचि देलकौ रे सार रे, रे कोन कर्म केले कि सब मिलकऽ गौआमे पीटैत पीटैत तोहर आँखिके जे एगो आँखिके जे धऽ कऽ धसा देलकौ, आब दोसर आँखिसँ जे देखै छै बुझाइया एकरो धसबाबऽ के छौ की? आँय? जाकऽ काम काज कर ने। अरे हमरा काम काज के कोन कमी है कन, हमर काम काज तऽ होइते रहे। खैर छोड़ ना रे छोरी गे, ओकर बेटी चुना ललवा के बेटी गे, एकरा से पैसा मुँह नहि लगाउ, मुँह नहि लगाउ। पैसा हैं रे छोरी, मुँह नहि लगाउ एकरा से। ए देख देख गे छोरी गे गे गे, सुन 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 सुन, सुन, पैसा चाहिए तऽ अरे हमहूँ जो देबो, ने यार, जो ने हमहूँ देबो, चल ना ए, जो चल ना, ने उम्हर। कितने चाहिए? ने। अरे छोरा हट ना, की गे अरे पैसा के तोरा शौक लागल हो तऽ कह ना। अरे मुँह कितने नहि चाहिए? 1 लाख 2 लाख 50,000 कितने चाहिए? के बहुत जाकऽ बहिन से पूछलही यऽ कि तोहर बहिन कते पैसा लेतौ? दोसर के माय बहिन के रेट लगबै छी, अगर तोहर माय बहिन के कोई रेट लगेतौ तऽ तोरा केहन लगतौ? देख ई थप्पड़ मार के तू मौत के आगाज देले हन। और आब लगतो मुक्का तऽ आवाज बंद भऽ जेतो सर। जो चल चल, साइकिल लऽ कऽ जो। ई कतऽ कहाँ से गेलै साइकिले, निकल। तोरा हम और लेबो, चल, मत- ले लेबो तोरा हम। टिकीधारी कहि के काम काज छह ने, भरि दिन इएह सब देखैत रहै छै। देख केहन फोफी, केहन लोक होइ छै। सुन सुन, एहिमे गलती तोरो छौ। गाँव घरमे एहि तरहके बहुत लोग मिलतौ, कतऽसँ केकरा केकरासँ तू मुँह लगबै लए जेबही? एहन सबसँ मुँह नहि लागल जाइ छै। अगर कीचड़मे अगर ढेपा फेकबही ने तऽ सबसँ पहिले कीचड़ तोरे पड़तौ। ताहि दुआरे मुँह नहि लगायल कर, दिन समय खराब छै, लड़की छे तू। कतेक बेर हम तोरा कहलियौ, एहि तरहके लोक सबसँ बचि कऽ रहल कर। ठीक छै। तोरा आगे जाइके छौ, जकरा आगाँ जाइके रहै छै ने तऽ ओ पाछा एहि सब चीज पर ध्यान नहि दै छै। अगे तोरा तऽ बहालियोके डेट इम्हरे हेतौ ने? हाँ, बस 2-4 दिन में बहाली होते। चल बढ़िया छौ। इम्हर पेपर भी तोहर कंप्लीट भऽ जेतौ और इम्हर बहालियो में भगवान करे कि तू बिहार पुलिस में निकलि जो, बढ़िया से नौकरी करी हैं। और जखन तू वर्दी पहिर कऽ गाँव में अभी ने तो हम सैल्यूट ठोकबे एना कऽ। अपन हाथ जगरनाथ आँय केकरो पमोदी में रहत कि कऽ धऽ के देत तब खायब। आँय रौ बहिन बात करैया हमरा पुतौआ के की छै, हमर बेटा तऽ पैसा कमा कमा के भेजबे करै छै आ उ होटल केबिन देखबे करै छै, ओकरा की छै। आँय जकरा घर में सुपत अन्न दाना सब रहतै आँय आ से करे खातिर ई आसकती एते आसकती अराहिस हमर बेटी के अराहिस करैत रहता हमर पुतौआ, हमर बेटी के बुझता ओ पुतौह के भरसे रहब तऽ भूखे मरि जायब, भूखे मरि जायब। हमरा तऽ एक बात के टेंशन भऽ रहल यऽ आँय कि हे भगवान हमर बेटी के रजिस्ट्रेशन भेलै कि नहि भेलै से नहि जानि। बाबू तू चिंता किया करे छा, जे काज से गेल छली से काज भऽ गेलै तोहर आशीर्वाद से। एला हाँ बाबू भऽ गेला रजिस्ट्रेशन? हाँ भऽ गेलै। दाइ गे आँय पाइ तऽ नहि छल तऽ फेर केना भेल? आँय केना भेलै, जे हमरा सब दिन मदद करैत एलै हन वएह पैसा देलकै फिर से आइ। के उ आदमी ह दाइ जे तोरा मदद करे ह? आँय बाबू बहुत नीक इंसान छै उ, बहुत नेक दिल के छै, पता छ बिना कोई स्वार्थ के ना हमेशा वो हमरा मदद करे छै। दाइ एक दिन तऽ हमरो भेंट कराबा, आखिर देखिए उ के इंसान छै जे तोरा बिना स्वार्थ के तोरा मदद करे छ। बाबू तू सोचे छै किया ते घबराए किया छा, समय एला पर ना तू खुद वो इंसान से मिल लेबह। दाइ सब की तऽ ठीके छै, लेकिन एक बात के टेंशन होइत रहैया हमरा कि निके निके कहुना कऽ कऽ तोहर विवाह शादी भऽ जेतऽ जे माथा पर का बोझ हमर हटि जाय। बाबू तू हमर शादी ला होते किया सोचे छ, अरे आइने काल तो होबे करते। और वैसे भी जे लड़का हमरा पसंद या सोचे छी बहुत जल्द ओकरा से अपन प्यार के इजहार करू। ये कैसा सफर है, ये कैसी है राहें, कि मंजिल की मुझको खबर ही नहीं है। कहाँ हमको अब में हरा गेलिए बाबू, कहले ओहि लकन को गे माय गे, ये बुढ़वा कहाँ चल गेलै? बुझो तो हम सपने में खो गेले तब तक बुढ़वा निकलो गेले। खैर कोई बात नहीं, देखिए था कि बाबू की की खाना बनल कहाँ। आय आय बाबू के हाथ के खाना खा के देखो। हाय आलू दम हो सोयाबीन धक, अरे वाह हमर बाबू के खाना तो बनावे अबे छे। अब जाइ छी भर थारी निकाल के पहले बैठ के आराम से खा ले छी, तकर बाद कुछ होते। बाबू के हाथ के खाना छे स्वाद एकर अलगे होते। तेनाहिते इंसान प्राकृतिक के चीज के साथ छेड़छाड़ करे छे, तेनाहिते प्राकृतिक भी इंसान के साथ छेड़छाड़ करे लगले, मौसम के साथ छेड़छाड़ करे लगले, हाँ समय के साथ छेड़छाड़ करे लगले। पहले के समय में छले लोग आंगुर पर गिने छले, हाँ कि फलना दिन बिया बाग हेतै, फलना दिन धान रोपनी हेतै, फलना दिन पानि हेतै, फलना दिन ई हेतै, हाँ फलना दिन रौदी हेतै। लेकिन सब उथल पुथल भऽ रहल छै, हाँ सब उल्टा पुल्टा भऽ रहल छै। पानि के समय में रौदी भऽ जाइ छै आ रौदी के समय में पानि भऽ जाइ छै, हाँ एहि सब पाप के कारण भऽ रहल छै। एक ने एक दिन धरती पलटबे करतै, पलटबे करतै। अरे बहुत जल्द। पाप के कह रहल हन? पाप तू कह रहल हन कक्का, पाप हम कह रहल हन। हाँ कि पाप करे ऊपर से अथी इंद्र भगवान अबै छै। हाँ पाप तऽ मनुष्य न करे है हो। से तऽ सही बात कहै छी टीकेधारी, हाँ मनुष्य करै छै कि जानवर करे ला थोड़बा जेतै? हाँ की कहै छै? सबसे पहला पापी में तोहर नाम छ आ तोरा खानदान के नाम छ। आय। हाँ, तोहर खानदान पाप करे छ, तू करे छ अहाँके। आय टीकेधारी, मुंह सम्हार के बादल कर। हाँ अरे केकरा से बात कर रहल छी से तोरा पता छौ ना? हाँ तोहर बापे के तुरिया छियै रो हम, आ तू हमरा लग एहन बात आगे के जन्म अलगोर लागै छी। हाँ तोहर अखन मोछ कारिये छौ आ हमर कारी भऽ के पाइको गेलै, देखै छी कि नहि? हाँ। देखा कक्का बात बाजी बान्हि के आ पानि पीबी छानि के। हाँ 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 हम तऽ पानि छानिए के पिए छियै, किया नहि पीबै? देखा कक्का ई टिकेधारी आज तक झूठ नहीं बाजलकै हन, हमेशा सत्य बाजलकै हन, बुझल है कि ना? तोहर आहो। कहै के मतलब किछु? तोरा जँ हाय उपाय नहीं छौ तऽ कटोरा लऽ ले आ मंदिर बेचल जा भीख मांगे ला। हैं कि बेटी के लगा दल हकन छौरा मनसा से जाके पैसा मांगन पैसा लागन ठगन हैं यह काम करे छौ। खबरदार ठिकेदारी ई बात बाजले तो अखन जे कत्ता रहतो न तो सोझे हम बलि चढ़ा दैतियो, जेनाहिते हम काली माई के मंदिर में जाके खस्सी के बलि दै छियै तेनाहिते बलि तोरा दऽ दैतियो अखन। हाय के बुझै छी रे? हाय किससे किछ बाजै छी उल्टा पुल्टा मुंह सम्हारि के बाजल करिया टिकीधारी। आइ तारीख के बाद एहन बात बाजला तो सोझे देख लिहा, हमरा से खराब कोई नहीं हेतौ, से सोच लिहा तू। हम तोरा जे कहलिया तो हमर बात तोरा बुरा लगला हैं? आ दुनिया वाला जे कहता न तब कहिहक कि ई टिकेधारी हमरा की बात कहलक छल। गेदैया गेदैया ये हमर दाई ये, ये हमरा गोर नहीं लागू ये, ये हमर नैना त पुलिस बन गेलै गे। हम कते दिन से सपना देखे छलिए कि हमर ननद कहिया पुलिस बन के अतै। 16 सोमवारी करिए, सब भगवान के पूजा पाठ करिए, तुलसी में जल चढ़लिए। गे नैना गे नैना गुदे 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 गुदे। हाँ भौजी, अहीं के आशीर्वाद से पुलिस न बन गेलिए। हाँ गे माय, बड़ नीक, बड़ नीक, कते नीक लगै छै, बड़ा नीक लगै छै। जहाँ तक हमरा याद है अहाँ तऽ कहै छलिए कि कहियो कुछ नहीं कर पैते, ई जते पढ़ाई लिखाई है ओनाहिते करे टाइम पास खातिर। गे चूल्हा दैया। चौका के सिवा कुछ करे नहीं सकै छी हम। गे दैया गे दैया, उ बात हम नहीं कहै छलियै या, पानी भरे जाइ छलियै गाँव में तऽ बेटवा डाही सब हमरा कहै छलै या, एक ननद पढ़ै ला नहीं जाइ है, 10 गो छड़ा मर्दा से मिले ला जाइ है, एक दिन भाग जतै। ओइ बेटवा डाही सबके कहबै कि आँखि खोल के देखी कि हमर ननद पुलिस बनि गेलै, कोनो छड़ा मर्दा जरे नहीं भागलै। हमरा साई के हरे घरला के तऽ पगड़ी ऊंच कऽ देलकै, कोनो पगड़ी गिरा देलकै या। के देख देख थारी लाबो, लाबो, माला पहिनाबै, छोड़ू अहाँ। देखबै। छोड़ू अहाँ तऽ कहै छलियै हिनकर बेटी कुछ नहीं कऽ पेतै, कुछ नहीं कऽ पेतै, चूल्हा चौका करतै, खाना पीना बनेतै, बर्तन बासन माजतै। हाँ आइ देखियौ आँखि के बीज मेटा देलक ना हमर बेटी। हाँ पढ़ि लिख के अपन संघर्ष कऽ कऽ आइ देखियौ मंजिल हासिल कलकै नहि ये। हाँ केलकै ने मंजिल हासिल। अहाँ तऽ हर हमेशा हमरा बेटीके ताना मारै छलहुँ, गारि बात दै छलहुँ, एतऽ तक कि कॉपी किताब सब ओकर फाड़ि चीर दै छलियै, जरा दै छलियै। आइ देखियौ गारिओ मारि सुनिके हमर बेटी आइ संघर्ष कऽ कऽ अपन मंजिल हासिल कऽ कऽ रहलै। बाबूजी हमरा तऽ डनिया जोगिनिया कऽ देन छलैया, ओही से हमरा करे के कुछो करे छलियै, कुछो देखे छलखिन, खाना पीना नहि बनबै छलियै, चाउर फाँकि लै छलियै, कुछो कर उठ पटांग करै छलियै, मोती हमरा अथी कऽ देन, छिड़िया देन छलैया डनिया कऽ के। कोनो डनिया नहि करै छै, अरे लोक तऽ अपने से अपने खचर पानी करैत रहै छै आ झूठे के डनिया जोगिनिया के नाम फसेलक। हाँ बाबूजी देखथुन भैया भी अलै दाइ, एको बेर हम कुछो कहलियै कते निमन पजिया के धैलियै या। अखन किया नहि अहाँ पजियाब हमरा बेटी के, आ किया नहि अरे दुलार करब हमरा बेटी के। हाँ अखन तऽ हमर बेटी आब नौकरी वाला भऽ गेलै ना, आब तऽ पैसा कमा के देत, ताहि दुआरे यहाँ अल्लो मल्लो केने छी हमरा बेटी। ओत बाबू एते हल्ला नहि करथिन, हम जाइ छियै दाइ लागी बादाम के खीर बना कर लेके अबै, मीठा मीठा खेतै, नौकरी पर जेतै ना। जाइ छी। गोर लगे छियै बाबू। निके रहा दाइ, निके रहा। देखा तोहर आशीर्वाद से हम पुलिस के नौकरी हासिल कर लेलिए बाबू। दाइ आइ जे पुलिस के ड्रेस में तोरा देखै छियै हमर गर्व से सीना चौड़ा भऽ गेल। तू तऽ आइ खानदान के मान सम्मान तू बढ़ा देला, हमर पाग ऊंचा कऽ देला। आइ जे कोई गरीब के बेटी देखते तो ओकरा देख के ओकरो हौसला हेतै कि हमहूँ पढ़ि लिख के हमहूँ पुलिस वाली बनी, हमहूँ पुलिस वाली बनी। भाई तू आइ बहुत बड़का नाम केला, बहुत बड़का नाम केला हमर। लेकिन बाबू हाँ आता तक पहुँचा में ना जे भगवान हमरा इंसान के रूप में आबि कऽ मदद केला, सबसे पहले हम ओकरा से मिलऽ चाहै छियै, ओकरा धन्यवाद कहै लए चाहै छियै, हम धन्यवाद कहै लए चाहै छियै। ओ हर कदम पर हमरा साथ देला, हर कदम पे जब जब जरूरत पड़ले हमरा तब तब आके हमर साथ देला। ओकरा से एक बेर मिले ला चाहे छी हम। बहुत बढ़िया बेटी। अरे जे इंसान हर मोड़ पर हर कदम पर साथ दिया ओकरा कखनो ने बिसरबाक चाही। चला चला अखने ओकरा से मिले छी, चला। कुकुर बानर कहीं के नहीं तन टिकीधारी जीवन में कहियो तू इंसान नहीं बन पेबे। भरि गाँव में के एहन नहीं छो जे तोरा थप्पड़ मुक्का नहीं मारलको। आ हम सोचलियो कि जे तोरा लोक मनुक बना दी, तोरा हम अपना घर के देलियो रंग पुट्टी के कम से कम काज, जे काज के संपन्न कर दो सरबा तू पुट्टिए के बोरा बेच के खा गेलही रे। की करिए दोस्त, हमरा गांजा के लिए पैसा खत्म भ गेल छलिए, पुटिया के बोरा हम इहे गांजा पीबैत पीबैत फेफड़ा फोफी भ गेलो। आ एक दिन चलि जेबा टांगा बिदोर फुलबरिया, हैं सार ने घर के देखलकै ने घरारी के देखलकै ने बीवी बच्चा के देखलकै केकरो, आ इएह गांजा के चक्कर में ई बर्बाद भ गेलै। कोई तोरा काज देतो अब गाँव घर में? से तऽ नहि देतै। आब बीवी बाल बच्चा की कहै छी, ओकरा तऽ हमरा परवाह है नहीं है, हमरा परवाह सिर्फ गांजा फूके के। हाँ। बस फूकैत ये दिन कटि जाए है। इएह गांजा फूकैत फूकैत बौआ चलि जेबै कहाँ से कहाँ, गांजा के तोरा परवाह छौ। अखनो छोड़ नहीं रे, नशा इंसान के बर्बाद कऽ दै छै, बर्बाद भऽ जेबै रौ। आबो बाबू। हैं? दोस्त रे, हैं? तऽ देखी। ए फोफी, ए जा जा सो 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 सॉरी, फोफी कहाँ गेलै? ए जय हिंद मैडम। जय हिंद, जय हिंद। जय हिंद, जय भारत। बाप रे बाप, इएह चीज के सपना तऽ हमरा वर्षों से छलै हन। कहिया से हम सपना देखै छलहुँ कि कहिया ओ दिन एतै कि अहाँ वर्दी पहिर कऽ आयब, आ वर्दी पहिर कऽ अयलाके बाद गर्वसँ हम सीना चौड़ा कऽ कऽ सामने ठाढ़ हेबै, आ हमहूँ कहबै हँ देखक हमरा गाँवके हमरा समाजके बेटी, एक गरीबके बेटी देखक नाम रोशन केलकै, गाँव जवार जिला राज्य सबके नाम अहाँ रोशन कऽ देलियै। वाह बाबू, जिनका बारे में कहै छलियै ना, अच्छा इएह ओ देवता छै। एहन कोनो बात नहि छै, हम कोनो देवता नहि छी। नहीं कहलहुँ हमरा जीवन में हमरा खातिर ना भगवान बन के एली, जे कि हर कदम पर हमर साथ देली भगवान बन के, वरना एहि मुकाम तक हम कखनो नहीं पहुँच पैतियै अगर अहाँ नहीं मदद करती तऽ। एहन कोनो बात नहि छै, अहाँ अपन मेहनतसँ, अहाँ अपन पढ़ाइसँ, अहाँ अपन लगनसँ ई नौकरी हासिल केलहुँ हन। हमसब की छी, हमसब तऽ सामाजिक लोक छी। एक सामाजिक लोकके जे फर्ज छै हम ओ अपन फर्ज पूरा केलहुँ। एक समाजके इंसानके जे कर्तव्य छै ओ हम कर्तव्य निभेलहुँ। समाजके अगर बेटी अगर आगे जा रहलै हन, एक गरीबके बेटी अगर आगे जा रहलै हन, आओर ओहिमे कनि अगर हमर हेल्प केलासँ, हमरा मदद ओकरा केलासँ अगर ओ कनि आगे बढ़ि जाय तऽ एहिमे मदद करैमे की की हर्ज छै? हैं? एहि दुआरे तऽ कहै छी अहाँ बिल्कुल देवता छी, देवता। एहन कोनो बात अगर नहि अहाँ छै। सनके इंसान हर समाजमे भऽ जाओ तऽ कतहु केकरो दुःख नहि होतै। आओर एहि समाजमे एना हुअ पड़तै। अपना लेल तऽ सब जीबै छै, कखनो कखनो दोसरो लेल जीबाक चाही। आइ हिनका देख कऽ, हिनका देखलाके बाद हमरा ई मनमे भेल कि जे बेटीके समाजमे गर्भसँ जन्म दैमे लोक डरै छै, गर्भमे मारि रहल छै, ताहि बेटीके हिम्मत हौसला कऽ कऽ एक किसान, मामूली सा किसान भऽ कऽ आ ओहि बेटीके आगे बढ़ा रहलै हन, तऽ कनि अगर हमरा मदद के करऽ पड़ै तऽ किया नहि मदद करब। लेकिन हैया राजनीति करऽ वाला ई टिकीधारी सन सन लोक जे अगर ई समाजमे होय तऽ ई समाजके खोखला कऽ देतै। अरे ई तऽ वएह छै ने जकरा थप्पड़ मारने रहियै हम। थप्पड़ मारलियै लेकिन असर नहि भेलै, आइ तक ओ तेहने रहि गेलै। दोस्त गाँव में अभी तक- केकरा सने थप्पड़ मुक्का ई खेलकै? ऐं? ओ अभी तक सौदा करिते छै की? अरे एकरा घर के काज देलियै कि चल कम से कम दूगो रुपया कमेतै, लेकिन ई देखियौ ने रंग पेंट के जे पुट्टी के बोरा रहै उएह पुट्टी के बोरा बेच कऽ गाजा पी गेलै। हाँ कहियो ने सुधरतै। दोस्त हाँ कनि हमरो लए बात कऽ ली ना कि चौकीदारी के नौकरी कतौ लगा देतै। चौकीदारी के नौकरी ढेपा बामा हाथ से ढेपा फेंक कऽ नहि होइ छै चौकीदारी के नौकरी। आँय? तोरा एहन एहन के अगर एहि विभाग में राखल जाय तऽ संसद भवन के बेच कऽ आबि जेबही तू। चल, बिल्कुल, जा तऽ चल, बिल्कुल। जा, जा, जा घर, जा रे। देख लेलही टिकेधारी, देख लीही। जो ज्यादा करा ज्यादा की जते देर रहतो ओते देर ओ नशा में छै, ओ सुनै छै हमर तोहर बात। तऽ कहलहुँ कोन डिस्ट्रिक्ट में ज्वाइनिंग भेल हन अहाँके? अपने डिस्ट्रिक्ट में। अपने डिस्ट्रिक्ट में? हाँ। अरे बाप रे बाप, तब तऽ बढ़िया भेलै, हर हमेशा भेंट मुलाकात होइत रहतै। आ भोज कहिया देबै? आब अहाँ शायद बुझाइया बिसरि रहल छी। अहाँ कहने छलहुँ कि जहिया नौकरी हासिल करबै तहिया हम भोज भात करब। भोज भात देबै कि नहि देबै? देबै किया ने। हाँ। एक बढ़िया से शानदार पार्टी अहाँ के देब। अरे वाह, चलू तब तऽ हम इंतजार कऽ रहल छी कि कहिया अहाँ पार्टी देबै। जे छै से पहिले से हम जमीन फेंक कर रहब। देख लेलिए दर्शक बंधु, आइ एगो गरीब के बेटी अपन सपना साकार कऽ कऽ लोक के देखा देलकै। लेकिन एगो बात छै, अखनो भी गांव घर में लोक के धारणा छै कि बेटी किछु नहि कऽ सकैया, लेकिन एहन बात नहि रहबाक चाही। अखनो लोक सब बेटा के ज्यादा पढ़ाबऽ लिखाबऽ चाहै छै, बेटा पर ज्यादा ध्यान दै छै कि नौकरी चाकरी होय, और बेटी पर ओते ध्यान नहि दै छै। लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही। बेटा बेटी में कोनो अंतर नहि छै, बेटा हो या बेटी। की पता कि जे बेटा के अहाँ खूब पढ़ा लिखा रहल छी, उएह बेटा आगे जाकऽ किछु नहि बनै आ बेटी अहाँके निकलि जाय। ई नहि कहै छी जे बेटा नहि निकलतै, बेटा बेटी दुनू निकलि सकैए। तऽ ताहि दुआरे दुनूमे अन्तर कखनो नहि करू। आओर गरीब छी तऽ की भेलै, हौसला कखनो नहि हारू, हिम्मत कखनो नहि हारू। अगर अहाँके अन्दर टैलेंट रहत, स्किल रहत, तऽ अहाँ जरूर आगे बढ़ि सकै छी। लेकिन गाँव समाजके ताना बाना सुनि कऽ गरीबीके कारण बहुत सारा बेटी एहन छथिन कि मनसँ ई निकालि दै छथिन। ओ सोचै छथिन हम गरीब छी तऽ हमरा बुते ई नौकरी केना हासिल भऽ सकैए। एहन कखनो बात नहि छै। हिम्मत कखनो नहि हारबाक चाही, जुनून कखनो नहि हार खत्म हेबाक चाही। हिम्मत आओर जुनून जकरा छै ओकरे कामयाबी मिलै छै। तऽ दर्शक बंधु, अहाँ सबके वीडियो केहन लागल जरूर कमेंट के माध्यमसँ बतायब। और जी हाँ, Facebook page A M film production के भी अपने सब फॉलो कऽ लेब और ई चैनल के अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेब। फेर मिलब नया वीडियो के साथ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।